कए बेर लोक स्पष्ट साफ साफ सब कुछ देखते हुए अजीब प्रकार के प्रश्न पूछ देत। जेनाकि देख रहल एगो दोकान बंद है, ओकर शटर लागल है, ओहिमे ताला लागल है, ओहिके बावजूद बगल वाला दोकान वाला के जाके पूछते है दुकान बंद है। दुकान वाला एगो के कहला फेन दोसर एले है दुकान बंद है, फेन दोहरा कहला तेसर फेन आ तेसर आदमी फेन आबि के पूछि देते ई दुकान बंद है। आब एकरा नहीं रहल गेलै अंदर से, तभी कही नहीं दुकानदार दुकान में बाहर से ताला मार का अंदर में क्रिकेट खेले। अहाँ भोज खाइ ले चलि जाओ, कोनो जात बरात में हो या कोनो प्रकार के भोज हो, तो जेबै तऽ जान पहचान के गाँव के लोग अहाँके मिल जायत। अनदिना भले ही समाचार नहीं पूछे, किया तऽ आन दिन जे पूछते तोरा चाहो तऽ पियाहो पड़ते नहीं, लेकिन आइ सब समाचार पूछत जे पहचान वाला। किया तऽ बुझे दोसर के सिरे केना समाचार है, भोज खाइ ले बुझे जबकि भोजे खाइ ले आयल की भोजन भेलै कि नहीं भेलै, भोजन कहिए कऽ जायब। एक आदमी पूछलक, दोसरो आदमी कहत है की समाचार, भोजन भेलै, भोजन कऽ के जायब। सब कहत बराबरी। आ भोज खेनार मने मने कह रहल ए भोजन कऽ के जायब, भोजन कऽ के जायब। सब एना पूछि रहल है जेना हम एहिठाम फर तोले आयल हुई। भोजन नहीं करऽ के रहिते, भोज नहीं खाय के रहिते तऽ हम एते दूर से अबितियै गेल है। हम भोज छोड़े वाला आदमी बुझाइ छी। सब कहै छी भोजन कऽ लेब तऽ जायब, भोजन कऽ लेब तऽ जायब। भोज के नाम तऽ हम सुनै छियै, कनि हम एक दिन पहिले जमाइन फैक लै छी। अब एकटा ट्रेन जे से जयनगर से जनकपुर जाय है, भारत से नेपाल, अहाँ सब जानते हेबै जयनगर भारत के सीमा में ओहिठाम लोग चढ़ल आ जनकपुर नेपाल मिथिला के प्राचीन राजधानी जाइए। स्पेशल बुझियौ जयनगर जनकपुरे चले है, तऽ जे कोई जयनगर में चढ़ले भारत के लोग अधिकांश जे से जनकपुरे जेते। ट्रेन में जखन के चढ़बै तऽ जान पहचान के अहाँके मिल जायत। सब बुझे जनकपुरी जाते, पूछते है कतऽ चलली जनकपुर, फेर दोसर में था कतऽ चलली जनकपुर। एक आदमी दू आदमी के तऽ कहली हाँ जनकपुरे चलली है, जनकपुरे चलली। आब सब आदमी पूछे लागल तऽ मोन कनि के तमसा गेल, नहीं नहीं जनकपुर कहाँ चलली है, चलल तऽ छलियै अयोध्या जी रामलला के दर्शन कर, लेकिन ड्राइवरे गलती से ट्रेन एनर में घुमा देलकै। फिर बाड़ी में जे है छोटी टा खेत है तो ओहिमे कोदारि पारैत रही। आब जे आबे से पूछे है कोदारि पारै छियै, जबकि देख रहल कोदारि पारि रहल है, त्यो कहे जे अबै फेन कोदारि पारि रहल छियै, हाँ हाँ पारि रहल छी। फेन दोसर अबै की करै छी, कोदारि पारै छियै। आब तेसर आदमी पूछि देलकै तऽ कहली नहीं नहीं कोदारि पारि के की करबै, राति सपना में देखलियै हमरा खेत में सोना के घैला गाड़ल है, वएह कोदारि लऽ कऽ खोजि रहल छी। आ सुनै छी कि एहने किछु बात भेल रहे अकबर बीरबल के समय में। बीरबल कहलकै अकबर के कि अपना राज्य में बहुते आदमी एहन जे आँखि वाला आन्हर है। कहलकै एहन बात केना कहै छी अहाँके आँखि वाला आन्हर है। कहलकै नहि विश्वास होइया तऽ चलू देखा दै छी। एकटा चौक पर बीरबल जे जूता लऽ लेलकै फटलाबा आ सियै लए बैठ गेलै। जे अबै से बीरबल से पूछे ई की कर रहल छी, जूता सी रहल छी, चलि जाय ई कहि दे फेन चलि जाय। भेष बदलि कऽ अकबर सेहो जे से बगल में बैठल है। फेन दोसर अबै फेन वएह कह की कर रहल छी, जूता सी रहल छी। एनाहिए कतेको लोक एलै, सब इएह बात पूछे बीरबल जी ई की काम कर रहल छी। एहि प्रकार से जे अबै सब इएह बात पूछे बीरबल जी की काम कर रहल छी। तब कनी काल के बाद अकबर के बजल के कहलकै देखियौ देख सब कोई रहल है, आँखि सबके कि जूता सी रहल है, ओहिके बादो पूछि रहल है हाँ बीरबल जी की कर रहल छी, बीरबल जी की कर रहल छी। आँखि वाला आन्हर भेलै कि नहि भेलै?